नहि, आर एक बेर कऽ लै छी। बाप रे बाह, क्या बेर करिए पेशाब, समझ में नहीं आवे है। आइ तऽ हमर सुहाग रात है, आइ जे बिछौना पर पेशाब भऽ जेतै तऽ की कहतै जे घर मुतना दुल्हा है, बड़ बेजती वाला बात भऽ जेतै। सुबह से तऽ 50-52 बेर भऽ गेल पेशाब कि दुख। आब तऽ शाम भऽ गेल जाइ छै, आब तऽ घर जाही पड़तै हमरा। की करल जेतै? एक बेर आओर मुति लै छी। छुलमुत्ती भऽ गेल हमरा। अरे बाप रे बाप, हे भगवान, भगवान तऽ छै सबके लिए कि हमर दादा बाबा नाना नानी सब तऽ मरे गेलो हन, किन्तु ऊपर से देखे छै, कनि बचैया हे भगवान, बचैया तू हमरा। सुनू ने। हाँ। तऽ नीक से खाना उना खेलिए ने आइ? हाँ। कथी सब खेलिए? जे बनल छलै से खेलिए। अच्छा, कनि देखिए हम। लाख लाख नीक है, बचि गेली। आ कहलहुँ कि राति तऽ बहुत भऽ गेलै हन। हाँ। तऽ बाहरो उरो जेबै कनि? नहि नहि, हम नहि जेबै, हम दीदी के संगे गेल छलियै। नहि जेबै तऽ जा सकै छियै। नहि, हम गेल छलियै दीदी के संगे। अच्छा जी, गेल छियै? हाँ। की भेल, केना एते घबराइ छियै? नहि नहि, घबराइ नहि छियै। मतलब एहि दुआरे कहलियै जे अगर बाई चांस अहाँके कोइ दिक्कत उक्कत हो तऽ जा सकै छियै अभी। नहि, हम गेलियै अभी। तब नहि जाइके छै तऽ आब की करै छी, चल। ठीक छै, सुत रहू। भगवान बचैयो हमरा, मुतना दुल्हा काल्हि खबर नहि होइके चाही। दादा नाना नानी सब देखियो, अभी नहि देखियो, रातिमे बचैयो हमरा, जखनी पेशाब लगतै तखनी। बाप रे बा। उफ, सुतले है, चलो कोई बात नहीं। अरे हम आइ नहीं केलिए। हे भगवान, हे नाना, हे नानी, मरि गेला तऽ बढ़िया केला, हम रहते तऽ और मारि देते तोरा सबके। बार बार कहलिए जे पेशाब लगते तऽ उठैया, फेर एहि पर कऽ देलिए। की कहते मुतना दुल्हा। इससे बढ़िया हम बाहर निकलि जाइ छी, एकरे फंसा देबै। हाँ, पेंट चेंज कऽ लै छी। कथी माँ कहे गे मैया गे माय गे, बिछाना पर तऽ मुतने है केओ। उहुं। के मुँह देलके बिछाना पर से नहि जान, पूरा पूरा महक है घर दुआर। एहि घर में तऽ एको गो बच्चो आर नहि है आ राति में तऽ हमही दू आदमी सुतल छलियै। के मुतल के बिछाना पर? कहीं हम तऽ नहि कऽ देलियै, लेकिन हम थोड़ी करै छी, हम तऽ बच्चा थोड़ी छी, हम तऽ नम्हर भऽ गेलियै। के केलकै एहि घर में? कतऽ चलि गेलै? पुछतियै रहै हिनका से जे के केलकै। कतऽ छियै यौ? कहाँ गेलियै? बाप रे बाप, भऽ गेलै। की भेल यौ, अभी उठि गेलियै? अभी उठलियै। अहाँके महक नहि लागैया घर में? महक? हाँ। कहाँ कोनो चीज के महक आबे है कन? गई माय के माय, घर में क्यों बिछौना पर मुँह देलकै? अहाँके महक नहि लगैया? बिछौना पर? हाँ, जे पपियावा छू छू के देखै है, मुँह तऽ नहि है। तऽ हमरा पता रहतै तब ने जे के मुतल। दुइये आदमी ने सुतल छलियै एहिठाम। कोनो बच्चा आर के लेने छलियै? तऽ बच्चा हम कतऽ से लऽ एबै? काल्हि बियाह भेलै, बच्चा के लऽ एबै हम? नहि भऽ सकै है, कहीं आइ काल्हि नया डिजिटल है। हाँ। तऽ बच्चा नहि ने केलकै हन? यो बच्चा छैये ने अपना घर में यो, तऽ कहाँ से करते? तऽ इएह काम करै छी अहाँ? हम कथी करै छियै? हमरो से छुपबै छियै? ए? अच्छा, चलू कोई बात नहीं, भऽ जाइ है कन, बचपन के आदत होइ छै एगो, कोई ई दिक्कत गे माय के माय। आँय? ई तऽ हमर नाम फसाबे हे, कहे ना अपने के ने होबे, हमर नाम फसबै छियै। नहीं। फेर ई सब उल्टा पुल्टा नहीं बोलू। तऽ? मर्द छियै मर्द, आ मर्द तऽ? कभी की बिछौने पर करते? मर्द छियै तऽ लागे कहियो मुतबे नहि करै छियै। नहि मुते छियै, हर लोक मुते है, किया ने मुतते? किन्तु ई उम्र में अहाँ कनि कनि भऽ सकै छै, हम जानै छी। माय के सपना माय। गेल होबै अहाँ, कोई दिक्कत नहीं, हम ए छी। सपना आबि तऽ बिछाना पर के मुँह देलकै? हे तऽ मुतला के के हमरा दिमाग खराब कर छै, 10 गो लोग सुनत तऽ की कहत? लोग सुनते तऽ सुनते। हमरा तऽ सब विश्वास करे जे फुटना एहन काम कहिए नहि सकै है। गे माय गे माय, बुटना नहि केलकै तऽ हम निकले तऽ तेसर के आबि गेलै एहिठाम करै लेल? बाप रे बाप, हम केहन घर में बियाह दान केलहुँ जे घर में सब लागे मुतबे करे है बिछाना सब पर आबि कऽ। अहाँ सुतल छली तऽ केओ बच्चा उच्चा नहि ने आयल छल? हम की जाने गेल, हम तऽ सुतल छलै, हम उठलियै तऽ पूरा महकै छलै। टेंशन वाली बात भऽ गेल। टेंशन वाली हैं? बात होतै ने, घर में सुततै। हाँ देखियौ। बुझी। आब अहाँ सुबह भेलै तऽ जेबै बाहर भीतर, कनिया के लऽ जेबै निकास विकास करै लए, तऽ ई कथी दुनू जे छै से गैंगो गैंगो कर रहल छियै? भौजी, हम केना लऽ जेबै? ओ तऽ अहाँ नहि लऽ जेबै कहली। जा, की महकै छै? हाँ। हम्म? वएह तऽ हमहूँ कहि रहल छियै जे माँ के है ना दीदी? हाँ। महकले ना। हिनका कहली जे घर में किछु महकै छै तऽ की कहलकै? किछो नहि महकै एने है। सुनू तऽ पहिले, अहाँ जे छै से मुति देलियन की? नहि नहि, हम नहि मुतलियै। अहाँके तऽ आदत रहए ने। ओना कऽ कहलहुँ रहए जे ध्यानसँ जे छै से कुमारमे जते अहाँ बिछौन पर पेशाब केलहुँ तऽ केलहुँ, लेकिन आब बियाह भेल, आब जे छै से ख्याल करबै। आब जागि बेरागि कऽ सुतम। आँय, एक दू दिन जे छै उठि उठि कऽ बाहर जेबै पेशाब करऽ तऽ नहि ने बिछौन पर हेतै। बाप रे बाप, हमरा भौजी, भऽ गेलै। भऽ गेलै। भौजी, की कहू? के केलकै अभी तक हमरा पता नहीं चल रहा है, जाकिर केलकै के। बिछाना पर आधा हमर साड़ियो भिंगा देने है, माँ के आ पूरा के माय के। भौजी, कनिया, एने सुन। की? सुनू ने, पहले हमर बात सुनै ने। की? कहलू कि हाँ। हम सुते से पहले नाना नानी के कहली चा जियो हमरा उठा देवे, नाना नानी नहीं उठले। नाना नानी तऽ गेल मरि कऽ ऊपर। नहीं। ओ जान- आयत अहाँके बचाबै लए, अहाँके नींद खोलबै लए? हाँ? नहीं खोला के तो कोई बात नहीं है, जिंदा रहते तभी हम मार देती हैं। जाओ, चुप। हर समय लगै छै बचपना वाला अहाँके दिमाग यऽ। कनिया, हाँ। ई बात तऽ नहि बाजै के वाला छै, लेकिन बाजै छी आ बाजबै नहि तऽ बाजै बिना रहलो नहि जेतै। की भेलै से? कहलहुँ कि जे ई अहाँ अपना गाँव नहि नैहरा आर फोन कऽ कऽ कहबै। कथी लेल? कथी भेलै? कहलहुँ कि जे बौए के आदत छै बच्चेसँ बिछौने पर करे के। गई। की कहूँ, एते गो छै गधा सनक। एकरा हम जे छै दुनू प्राणी अपने बिस्तारा पर सुतबै छै। राति कऽ कहिन कर भाय से उठा उठा कऽ बाहर लऽ जाइ छै। बाप रे आ बाप। जै राति नहि उठाय तऽ अहिना बिछौन जे छै से घिना दै छै। हमरा तऽ घर में उतना घर वाला मिल गेल गे माय गई। नहीं नहीं, ओना नहीं सोचियो कनी। कथी भऽ सोचे? गेल। जाके ना दवाई लिअ, बीरो नहीं करवा भेल अहाँ सबके? हम लाग गने- गेल कहली छा। जाउ ना होगा, जाउ। सुनू ने, एने आउ ने। हाँ। कहै छै अपन घरके घट्टी आ पर घर हँसी, लोक सुनत तऽ की कहत? आब आदत जे छै से जे चीज नहि सुधार होइ छै ओ अपन कनिया जी से सुधारि दै छै। से तऽ ठीके कहै छथिन ई। बुझलियै? तऽ एहि बातके आब हल्ला उल्ला नहि करू आ केनाहु रातिके जे छै से दू चारि राति अहाँ जगा कऽ लऽ जेबै बाहर भीतर, अपने आदत छूटि जेतै धीरे धीरे। हाँ, ठीके कहै छथिन। ठीक छै, जाउ। एहिके जे छै से बिछाउन सब हम आब की करबै? आब अहाँ नया छी तऽ की करबै? हटाउ, लऽ जाइ छी ओने कऽ धो देबै। की करी? उठू तऽ कनिया। ठीक छै, लऽ जा। लेकिन काल्हि रातिसँ जे छै से एना नहि करबै। देखी, हटू। की करू, नहा कऽ हम कहलहुँ आब नहा लेबै आ पहिले जाइ छियै हम, नहा कऽ खींच लेबै। अहाँ जे छै कनिया, बाड़ीमे छै शौचालय, अहाँ चलि जायब। ठीक। हम केना कऽ लऽ कऽ जेबै? जाउ।